आ जइबै हम सिनेमा देख सैया संगे हम गई, जइबै हम सिनेमा देख सैया संगे हम गई। सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गई, सैया के झूलबिया देखे उल्टे पुल्टे मान गई। बाबू बाबू गे चोट लागि गेलौ। बाबू गे उठना उठना उठना। बुझाया टांग टूट गेलै। टांग टूट गेलै बाबा। ओ मैं साइकिल के पंचर सटा वाला 5 रुपया ना बस संग में, तोरा टांग के प्लास्टर कतऽ से करब हम के? अब हम केना क के चलबै आइ? केना क के? सार जे भेलिया ई साइकिल के वजह से भेले। ई सार साइकिल के हम ये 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 हमरा कुछो नहीं भेलै। देखियौ ने हम कते नीक छियै, कल यहाँ साइकिल के तोड़ै छी। गे छगल भगल वाली, अभी ते कहलिए हमर टांग टूटि गेल, बुझि गेलियो। एके मतलब तोरा साइकिल में मन लगियो ना? हाँ ये। आय हाय हाय, अही अता पता हम मरै छी। सुनू ना। कथी आय? अगाड़ी बैठू। अगाड़ी? हाँ, डंटा पर बैठू, गिरबे नहीं करब अहाँ। आय आय, ई अगाड़ी में बैठबे कोनो मुंह फुटि गेलै तब? केना मुंह फुटतै? ई घर वाला घर वाली जे टकराही ना, हाँ, तो मुंह नहीं फूटे है। तब प्रेम बढ़ी है। गिद्दिया गे। बैठ जाओ। हाँ ये। भगवान बचा लेला कर गया। हाँ यहाँ ठीक। आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे, आ सैया जी पैडलिया मारतो पैडल घंटी टना टन गे। बात बुझलिए? हाँ ये बुझ गेली। चलो चलो। आ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए, अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गए। सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए, सैया जी पैडलिया मारतो घंटी टना टन गए। सखी हे आई तारा तिलक बेटी संग जमाइया ताई, बेटी संग जमाइया ताई, हो जावाई लोला हो। सखी हे आई तारा तिलक। गाय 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 पता लगा ले। हमार समझी कहने रहे जे हमरा बेटा के ओल आ परोड़ बड़ चिकन लगैया, परोड़ दियादनी दऽ देलकै या ओल छलैया बारिये ने गई दैया, ओकरे छप्पन व्यंजन बनेलिया। हाँ रुका वाला बात नहीं है। 6 तरुआ 9 भुजुआ बनैने छी, दूध अनने छियै, चाय पिएबै, दही अनने छियै, खिया पिया कऽ तकरा बाद सेवा सुचिरखा कैला नहि करबै, मानदान नहि करबै मेजबानके? खाली मेहमान आबि तऽ जाउ, आबिते देरी सीधा धिपले धिपले देबै खाइ लए, खाली यतऽ या बस भऽ गेलै। कहाँ आयल या बीचमे मर्दबा ने चलि अबै हमरा ओकरे। के आँखि फूटि गेलै। आँखि फूटि गेल? गई माय गई, गोर लगै छियौ। माय गोर लगै छी। अनेरुआ जनमल कहीं के, ओते जोर से चलै छै साइकिल। कहलिए माय कैस के लागि गेला? कैस के तऽ डाँरे ने लागि गेला चोट। उ बात है कि अब ब्रेक के नहीं निमन से लगली है। तऽ ब्रेक बनवा लिअ चाहे ना, बावला ढौआ नहीं है। केना कहिए दोसर के साइकिल में खर्चा केला करू। बड़ी जोर से चोट लगा देला। अच्छा छोड़ू कोनो बात नहीं, मेहमान छी छोड़ि देलियै। हाँ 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 मेहमान। हाँ केना है हाल चाल, ठीक है ना? हाल चाल? हाँ ए पहले तो जेहन तेहन, आब ससुराल में एलियै चकाचक छी हम। बढ़िया छी ना? हाँ। आ माय बाबू सब ठीक है? My my बाबू हम कह दै छी हमरा बारे में पूछू, हाँ। अहाँ अपना बेटी के बारे में पूछू, लेकिन हमरा बाप मदर के नाम नहीं लू। हमरा लागी हमर बाप मतार पूरा खानदान मर गेलै, अनाथ भऽ गेल छी हम। नहीं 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 ओहन बात नहीं बाजू। गई बर्गर माइल हो गए मेहमान। छोड़ू सब बैठू अहाँ ठंडा। हाँ कुर्सी पर लू या बैठू बैठू ना। कहलिए माय हाँ पंखो नहीं छी लगेने। कथी कहू, पंखा लागल छलैया, कंडेंसर छलैया बिगड़ि गेल। आ यहाँ के ससुर 17 18 गो ईंटा गेट के गेलै कंडेंसर लगबा, गोर टेढ़ भऽ गेलै, हम बिखे उतरबा देली। अच्छा कोई बात नहीं, अब हम अयली ना, हाँ। तो हमरा लागी एसी लगवा देब, कैला कि हमरा गर्मी बर्दाश्त नहीं होइए। कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। गे छौरी गे केहन भ गेले गे? कथी भेल? आ गे एने एने बेटी के कहै है दीदी जे जीर सन छली जमाइन सन भेली आ ससुरा गेने गिरथैन सन भेली। जहिया से छौरी ससुरा बसलै आइ गे एको बाजी मतार नहीं याद अबै छलौआ। त गे फोन करै छलियो बाबू ल त तू त खाली घरे घरे छिछियाते फिरे छले ग। गे झूठे का तोहरा बाऊ हो आगि लगाउन बुझला या अखन के अवस्था है हमरा दोसर से भाग के बतियाई के। हमरा लग रे मोबाइल नहीं दै है बालू तो केकरो लग में मिस कॉल मारि देबही या अपने लग में रखी। ओ बात सब छोड़ आ जा बौआ। कथी माई? आ जा सास ननद मानदान करै हा। हां माई गे। हां सास ननद त हमरा बड मानै हां, मगर हमर दियाद नी हमरा फुटली आंख ने सोहाई। कैला? गई हमरा देखो नहीं सकय, जो हमरा देखतौ त मारत ताना मारतू। आ या सास ननद मानै है त दियादनी के माननाइ जरूरी है, कोनो बात नहीं। एना कर मेजमान के चालि चलन आइ काल्हि बड खराब भ गेल। कथी गई? कथी केलकौ गई? सुन न केलकौ वा कथू नहि गई अबै हो तोरा पटैक जाइ। एहि बाजी कही जे ओहिना जेबै त माय छोड़त नहि। 6 तरुआ 9 भुजुआ बनेने छियै बेटी बड़ शौक से। कहिया ई मेहमान के खा लियला, नाश्ता क लियला, चाय पी लियला आ तब जाइला, अखनी जाइला नहीं कहियो। हां गई my गई ये हां ये देखियो ना my कथी कहबा। हे बुझ गेलियो ससुराल रहली आ अबिते मातर अहाँ के my अहाँ के नाम पर 10 कट्ठा जमीन लिख देलक। करही बाने तन पहिने पूरा बात सुनबो नहीं करे है। तो कथी? ये my कथी कहलक? कथी? मेहमान के कथी कहिन? हां खाना पीना खाना उना खा लिया लागी। हां आ तब जाइला भुखले नहीं जाय लागी। कथी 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 खा के चल जाए के लागी? हां ये ये कल को खा के चल जाए के लागी। ए कोन चोक से मार चला क तो को हंसलैया तोर मेहमान मन जरा क my एनी आओ, एनी आओ ना। कथी? अहाँ बातें तेना के लिए कथी? हम सब ना हां खा के जाइला नहीं जियाइला। मतलब? मतलब अये घर जमैया बन के रहल आयल छी। कह दैया आया जमे दिना घर जमैया बन के रहबा? हां जिंदगी भर। नहीं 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 बाबू गोर लगै छी, गोर लगै छी। लू धर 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 जहिना एलिया तहिना चलि जाओ, गोर लगै छी। बाबू हो बाबू हो मेजमान के जमाई के भार के उठा सकैया? गई my गई नहीं रह देबी गई। गे बेटी गे बेटी हम कमजोर छियो, मेहमान के भार नहीं उठै। ओ बाबू आ गे गे मेहमान के भार मिथिलांचल में कहियो तरुआ भुजुआ देबै बड़ चिकन खेतै या कहियो सागे भात रहतै त मार कुन के गरिया त हम नहीं रखबै। गे my हां तब तोरा जमाई के आदत तोरा पते न हो। कथी? गे अइला नूनो भात खैतू नै? हां हां त काकी सब ल जाय तू कह मांस भात खैलिए। हां काकी सब के नाक रहबे नै करतै, चुपे चापे चलि जो अपन घर। कथी कहियो? कोई चल जाइला अब कथी करबी, चलू ना। कौन मुँह से जेबे? आय बाप मताई जोरे हम झगड़ा कर ले लिया आ तू हमरा भोजाई के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मार लिया, कौन मुँह से जेबे केना करके? ये आप कथी करियै? सुन के छियो केहू ना करके तो हमरा मताई के मनो रहो तो पर तू आइया गे। हो ये हो गे चुप ना मटकी वाला my my गई के ये त या ना कथी? ई देखिए हम तुनु परानी ना तोरे निक के लागी एलियो हुआ, तोरा एकोटा बेटा नहीं हु नै त बेटा के फर्ज त निभैतो तोहर जमाई। सुन कहै छै तो अखन धिया पुता छै, बेटा के फर्ज के निभबै या बेटा कथी करी? जकरा एगो बेटा रहै है ओहो आगि लऽ कऽ आगे आगे जाइ है, काम अबै है। काम तऽ समाज के बेटा लगै है जे चारू रहे कन्हा पर लदने। आँय आ एगो बात समाज बड़ी टाके है, हमरा ओहन जरूरी नहीं है, हमरा दियादनी के बेटा है हम ओकरे कैला ने कह चलि जाउ नीमन से नीक के लागी। नहीं रह देबी गई तो कते हमरा बेकल्ला भेल छै भाई, यानी सुनता कथी? अहाँके तोरा लाख बाजी कहै छियौ जमाई के नहीं रखबै तऽ बात नहीं बुझै छी। यदि रह चाहै छै ना तऽ कान खोलि कऽ सुनि ले। कथी? जमाई बनि कऽ रहतै मेहमान हाँ तऽ एके दिन पठा देबै, रह के है तो कही बेटा बन कर रह, बेटा बन कर रहते तो जिंदगी भी रख। बेटा बन के? हाँ, हाँ। ये सुनू ना। हां कथि कहलको? ये हमर बात मानबी ना यहाँ? के सब दिन तोरे बात मानै छियो, बोल ना। ये माई कथि कहलक या? हां कथि? देखी जमाई बन के रहतौ तो कही अखन ते खा पी के चल जाय लागी। हां हां आ बेटा बन के जे रहतौ त जिंदगी भर रखबौ। कथि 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 मतलब जमाई बन के रहबै? हां त नहीं रह देते। नहीं आ बेटा बन के रहबै त जिंदगी भर रखतै। हां ये रह जा गे कर गया गे तोरो मतर के दिमाग नहीं हो। हां ये नहीं रहबै यार। तू हट साइड हट। मम्मी जी या मां अरे अथी नहीं छी पढ़ने हमरा माइए ठीक लगैया। मम्मी मम्मी नहीं कहू। हां माई जी कथि एनी आओ के माई अहू ना अदना अदना बात के लेल जे हमरा बेलगावी छलिया हमरा बड़ा तकलीफ लागल। कैला? अहाँ कहलिया कि जमाई बन के रहबै त नहीं रह देबै। हां सही बात है, लेकिन बेटा बन के रहबै त जिंदगी भर रखबै अहाँ। हां वो तो है बेटा। तो बस एकटा बात कह दू त हमरा, हां बेटा में आ जमाई में कोनो फर्क होई माई? फर्क त नहीं होई है। हां जमायो तो बेटा जी का होई ना? बेटा जी का होई है, बेटा नहीं भ जाई है। भगवान यो समझा के फेरी मात्रे है। सुनो हां बुझलू आइ दिन से हम अहाँ के बेटा हाँ और अहाँ हमर माई। माई गोर लग छी। गई दैया गए खुश निर्लज्जा के जनमल होई गए गए रह चलते सास के अपन मतार बना लेलकी। आप तो रह देबे ना? मतलब हम अहाँ के माँ यहाँ हमार बेटा। हाँ 100%।